तू हमरा पुतोहुआ के भुतिया मोहि कर छ तोरा एक कोटी बजे कब गठा कि ने जवान सैत के बजा नहीं तो जिभिया कटलो तोरा। जवान सैत के किया बजबे? सामान जवान के सैत के कहै है त अहाँ सैत के किया कहै छी? अरे वएह कहै छै तोरा सैत के रख। हां हमरा पुतोहुआ के भुतिया मोगी कहै तोरा डर भर हेतै कोटी। अरे खिसिया के थोड़े कहि देलियै ना। अरे हमर दूगो टी शर्ट चोरा लेलक हन ई सब डर नहीं रहल है। हमर पुतोहुआ तोरा बुझाया सकल सूरत से चोरनी कपड़ा ल के भांग उठा लेलके घोड़े बड़ नशा क लेलके कहल के कि दूगो टी शर्ट हमरा रंग बिरंग के कपड़ा ल के एलो अहाँ के गांव में आके घर के पास ले ले सस्ता सुविस्ता बाजार से हमरा लग मिलत आवे जा जा ए माता बहन सब ओ कक्का भैया सब लिया लिया एक पे एक टी शर्ट अहाँ के मिलत हमरा लग। ए भैया लेबै लिया सस्ता सुविस्ता अहाँ के लिया ना यो भाई साहब। पहले कपड़ा पसंद करू ओहि के बाद दाम पूछल करू। देख लिया रंग बिरंग के लऽ के एलियो अहाँ के त्योहार के ऑफर पर। लिया देख लियो एक पे एक टी शर्ट है खोल के देखू। क्या रुपया दै छियै? अरे पसंद पहले करू ना कए गो लैके है अहाँ के? दूगो लऽ लेबै। दूगो दियौ ना दूगो के 1000 रुपया ज्यादा ने। 1000 रुपया? हाँ नहीं 1000 वाला नहीं है। ए केहन बात कर छी, इससे सस्ता सुविस्ता कहाँ अहाँ के मिलत? हमरा के 50 रुपया मिले छै। जा जा केहन बात कर छी, 50 रुपया में आइ काल्हि कथी मिले वाला है यो भैयारी? 50 रुपया मिले छै हमरा आरके। नहीं नहीं 50 रुपया में कहबै त 900 रुपया दऽ दियौ बात खत्म करू। नहीं नहीं 50 रुपया में देबै त ठीक है नहीं त नहीं कोनो बात। अरे महाराज देख लेलियै ना कहै छियै 50 रुपया में देबै कथी है यो पड़ल है फुटफाट पर का कपड़ा समझै छियै? लैके आ लिया नहीं लैके आ त लाउ। फूटे पर के ए फूट पर का कपड़ा लैके आ त लिया नहीं लैके आ त हटू। जाओ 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 नहीं लैके आ त मार तार लागि बेकार जाओ। कपड़ा एकटा रोकवा लेलक खाना कहै मारो तार लगल बुझियौ कोन गाँव में चलि एली नहीं चलि एली से नहीं जान। बाबू हो ओ बाबू हो खेत में पारा घुसला हो पूरा पारा धान खा गेला हो। ओ बाबू कतो बुढ़वा मरि गेलै से नहीं जान पारा तो पूरा चढ़ि गेल। अच्छा बाप रे बाप एते भोज खा लेली हम से हमरा पेट में दर्द। जीरे साल के बेटा आँख में तोरा अनरदारी धेने छा हो। रे सार तू छौ एक दू फीट के छा कि नहीं छा ऊपर से तू धक्का मार दिया तू। धक्का नहीं मारबा त की है देखो त भिंगा देलो 5 फुट के गदुआ 5 तू हो मारबा की करलो बोला मर जा फन मार दियो मार दियो मार दियो मार दियो आ मार देबा मार देबा। यो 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 सरकार तू का बीच में जा जा यो लड़ाई झगड़ा किया कर छी मार तोरी पास यो रे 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 भाई रे भाई रे हम नहीं छियै रे जा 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 ओ भाई भलाई के दुनिया नहीं है। आय एक तो ई के छियै भैया? भाई हम तो बिजनेसमैन छियै। आय अहाँ जा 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 ओ तू त कच्छो न पिन्ने छौ तोरी बाप। ये कोई छियै ये चाची दादी सब। अरे टी शर्ट है धिया पुता के लिए अहाँ के सेहो पहन सके अहाँ के घरो वाला पहन सके। हमर घर में कोन धिया पुता छै? अरे से है ना लोवर है ना उहो सब पहन सके है। ई कथि बजै छियै? से है लोवर कहै छी से है त रता त लोवर लोवर कोन से भेलै? लोवर उ नैहर में कते गोरा रखने रहे ना बियाह से पहले लोग सब। हमहु सोचने हो कहीं अहाँ सब के होत। अहाँ के कपड़ा बेचा के लोवर के अथी करे। अच्छा लाओ लाओ बोरा होता है बोरा लाओ बोरा चट्टी है त लाओ लाओ। देखियो रंग बिरंग के सस्ता सुविस्ता अहाँ सबके ला लऽ के एली हन बाजार से सस्ता में मिलत अहाँ के एक पे एक रंग बिरंग के। देख लियो जे कलर लैके। अरे अहाँ के नहीं अहाँ के से ला लऽ के एली हन देख लियो। त हम सब के की करबै ई सब? आर देखियो झोलो में बुझियो। अरे त अहाँ घर वाला ला लऽ लिया ना। देखियो रंग बिरंग के है सस्ता सुविस्ता में मिलत। देख लियो दीदी कपड़ा मजबूत नहीं छै। अरे पहले अहाँ क्वालिटी चेक करियो ओहिके बाद बोलल करियो। अहाँ हाथ में लेलियै आ कहलियै कि कपड़ा के अथी नहीं ठीक है उ नहीं ठीक है। अहाँ केकर धिया पुता भेलियै एहि घर के? धिया पुता कहै छै पागल माथा के काम नहीं करे कि दिमाग पगला गेल है। धिया पुता लगै छै त धिये पुता ना कह। हम धिया पुता छियै दुनू दिया देने छियै। ओ दिया देने हम त सोचलियै अहाँ के बेटी टा छियै। कनि खड़ा होइए त उमर उतरै छै एखन। कनि खड़ा होइए त खड़ा भऽ तू के सामान बेचने ला किछु खड़ा हो के हाथ रख ना लग मार तोरी भाई 2.5 फुट रे तोरी भाई 2.5 फुट के लोग है त। इनका सामान बेचने के हाथ बाबू ने हमर मरिए हम पहली बार एते गो लोग देखलियै। जा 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 अरे अहाँ सब बाबू के झाड़िए दो अखन बेसी बाजला जा जा। अच्छा उ सब छोड़ू, कपड़ा लिया हटाओ। मार खेबा तू की कपड़ा छिनलता भगाइयो देबा मार के। नहीं बड हंसी हम की कहली बर्दाश्त नहीं होइ छलै। एकटा काम करिए। हाँ कहू कहू। ला के मुंह में चिपका दै छी। नहीं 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 एहन बात नहीं। देखियो सस्ता सुविस्ता लऽ के एली हन रंग बिरंग के, सै के लिए लऽ लिया। देख लियो आरो झोलो सब में है आरो यहाँ लिया क्वालिटी देख लियो, देख लिया। अरे घबराऊ ने बड़ मजाक उड़ा रहल छलै ना। हाँ हंसी तऽ हमरो लगल छै। छोड़ियो कहलिए कि एकरा बात में कनी फुसला के रखो ना, जते सामान सब चुरा लै छी। हाँ अरे की भेल अहाँ सबके? दाम पूछै छलै दुनू। अरे कहू ना आरो दै छी ना। हैया है रंग बिरंग के कपड़ा है में दोनों में है सब देखे में लाबै रुकू ना। एहिमे नहीं पसंद पड़त है झोला में, रुक जाओ। रंग बिरंग कोन पसंद पड़ल रुकू ना हम देखै छी। अहाँ देखियौ ना आरो छै। हाँ कोन ई लेबै की? दाम कते छै एकर? दाम देख लियो एना तऽ एगो टी शर्ट के 500 रुपैआ। 500 के मैं के मैं अहाँ सब कहबै तऽ 475 रुपैआ दियौ, 25 गो रुपैआ छूट कऽ देबै। कुत्ता काटै छै जे हम टी शर्ट खरीदब। 150 रुपैआ में टी शर्ट दै छै कि 500 रुपैआ में दै छै? अरे सस्ता सुविस्ता हमरा से बढ़ के कोई नहीं देता। केकर मुँह देख के उठली नहीं देखली आ साला बोनिए बट्टा नहीं भेल। आ गाँव घर में देखो अहाँ ला तऽ हम 300 रुपैआ दऽ देब अहाँ ला, खास करके जे कह अहाँ हमरा बड़ा टॉप के लगली, मॉडल जमाना के महिला लगलिए। दीदी खुदरा पैसा तो खत्म भ गेलै, छोड़ दे। क्वालिटी अच्छा नहीं छौ नहीं तो बुझियो आज नहीं लेके है। नहीं नहीं छोड़ दे। अरे त कहली त एक बार क्या बार कहू 75 बार अहाँ नाम 300 रुपैआ। नहीं नहीं 300 रुपैआ लेके है तनी जाय तो नहीं है ना। 10 गो टी शर्ट मॉल से लऽ आएब। छोड़िए जाओ जाओ। 1 2 3 4 5 2 टी शर्ट कपड़ा रखा गेलै बुझियो। 1 2 3 4 5 6 7 7 गो तो इहो में है। एहिमे 2 गो टी शर्ट घटे है। अहाँ सब लेलियै टी शर्ट की? हाय चोर के दिखा दै छी हम अहाँ के। हम त हिने पर छै। हां देखियो त कत छै बुझियो। देखियो त होता त हिने ना होता है। एहिमे 2 गो टी शर्ट कम है, एहिमे 7 गो टी शर्ट धैले है त टी शर्ट उड़ गेलै। दीदी टी शर्ट हम लेलियै। हमरा त बुझाय से भोरे भोरे जे भाई खा के एलै हन। देखियो हम नशा पानी नहीं करै छी, हम बकुआल नहीं छी, कहि दै छी। की कहै छी की कहै छी? अरे नहीं दारू शराब पिए छी। हमर 2 गो टी शर्ट गैप भेलै हन। लाउ त जा हम चोर नहीं दिखा दै छी इनका। ए ज्यादा लब लब नहीं बाजू। टी शर्ट ले लिए हमरा कतो गिरल पड़ल है टी शर्ट। अभी 7 गो टी शर्ट एकटा छलै, 2 गो टी शर्ट गायब है में से। हैं देखै छियै अरे कतो नहीं बेचलियै हन। अहाँ सब ले ली कि नहीं टी शर्ट? ज्यादा अथी बकचोदी करब त हम लड़ाई झगड़ा करे लगाव। ए जा दिमाग मार नहीं खराब जाओ त जाओ मारब। आ निकलो। ए टी शर्ट ले ली कि नहीं ले ली? जा हल्ला करा छेड़खानी करै छी, निकल जाओ चुपचाप। त छेड़खानी के हल्ला? हां त मां त पागल तागल भ गेलै। जाओ ना जा जा। अरे टी शर्ट देबै तब ना। जा बुटिया मोगी कह रहे ना टी शर्ट देने के लिए। अरे मेरे कथी के हल्ला करै छै तू सब? एको टे डर में जी भराइ छै तोरा सब। लाहा भेल हाजी सबके लाज शरम नहीं यौ। अंगना घर में घोल बचत करके बाबूजी दीदी के कहा छै भुटिया मोगी त के करी आरती उतारिए। हैं तू हमरा पुतोह के भुटिया मोगी कर छ तोरा एको टी बजे कब गठा कि ने? जवान सैत के बजा नहीं त जिभिया कटलो तोरा। जवान सैत के किया बजबै? सामान जवान के सैत के कहै है त अहाँ सैत के किया कहै छी? अरे वएह कहै छै तोरा सैत के रख। हां हमरा पुतोह के भुटिया मोगी कह तोरा डर भर हेतै कोटी। अरे खिसिया के थोड़े कह देलिए ना। अरे हमर 2 गो टी शर्ट चोरा लेलक हन ई सब डर नहीं रहल है। हमर पुतोह हुआ तोरा बुझाया सकल सूरत से चोरनी ए कपड़ा ल के भांग खा लेलके भोरे भोरे नशा क लेलके कहल के कि 2 गो टी शर्ट हम चोरा लेली हम। यो चाचा जी एमे 7 गो टी शर्ट छलै। अरे कै गो टी शर्ट एमे? 5 गो है आ कतो नहीं बिक्री भेलै हन। आ एता पे रखलियै हन आ गायब भ गेलै हन। ई दुनू के दुनू एक नंबर के अथी चोरनी मौगी भऽ गेलै। चोरनी नहीं बाजऽ। यदि हमर पुतौआ लेने हेतऽ ओकर बाप के दिन है जे तोरा डटल लाइफ के। हां बुझि गेलै कि नहीं? अच्छा ठीक है कहियो भांग तांग खाय पी के नहीं आयल नहीं तो कहियो त सै क्रिया खाय ले दुनू के बास होया ना त कहियो दुनू के सै क्रिया खाय ले। आई भुटियो मौगी के कहियो सै क्रिया खाय ले। दिमाग बढ़नी काम करे है सै क्रिया हम के खाओ लबर लबर ना कर जी। जब नहीं लेन छियै त सै क्रिया खाय में कोन बात के डर है? कोन बात के डर है? पकड़ा गेल हैं लिया बात एखन या लेने छ तू बाबूजी हम हिनकर की चोरनी दिखाई दै छी? से तऽ हम तऽ काटली, कोई हमरा नहीं ई कहलक कि तोहर पुतोह चोरनी है एना है, लेकिन लेने छ ई हमरा पर दावा दऽ रहल है तोरा दुनू पर। भांग खा के नशा करके एले। हम कते बार कहिए बाबूजी भगाओ ने एकरा घर पर से। हे, तोरा हमरा पर तोरा पर विश्वास हमरा नहीं है। अरे भुटिया मौगी से पहले पूछिए तो। फिर कहते भुटिया मौगी मुंह से पूछिए। संभाल के बात कर, हमरा पुतोह के भुटिया का निकला घर से बाहर। अरे पूछने में क्या जाता है, आपको पैसा लगता है? ले न छ तू टी शर्ट एकर तोरे न छ। ए, आप बाजा नहीं न। सुन रहा है तो हटिए। ए, भुटिया मौगी पैसा ये है टी शर्ट तो बोलो ना, काहे नहीं बोलती है? हैं? काहे नहीं बोलती है? हैं? तुम ज्यादा अथी करती है। हैं? सह क्रिया खाओ नहीं सह क्रिया खाओ, ससुर क्रिया खाओ। टी शर्ट लिए कि नहीं लिए तू? ए कथी के हल्ला है? कथी के हल्ला है हमरा अंगना में? ए बउआ अरो सारा ए, तू हमरा अंगना में की करै छौ? मारबा तू एकरा चिन्है छी र? ए ये तऽ सारे बेटा रास्ता में मिलल रहे हमरा। ई तोरा मिलल? हाँ रास्ता में। एक नंबर के खचरावा है। ए ए खचरा नहीं कह। साला खेती में हमरा बाजार बाजार के मारेला चाहलक, लेकिन हम बच के भाई। की कारण छलै जे तोरा खेती में बाजार बाजार के अरे मारलक? दू गोरा लड़ै छलै ई सब बीच में, हम चलि गेलियै छोड़बे ला। ए लड़ैत नहीं रहिए बुझलो, अरे बौआ, तू हमे आर कुछ कुश्ती करैत रहिए। ए भुटिया मौगी ए हमरा भौजाई कुछ करैत छौ, लड़ा भए जेतौ। के बउआ राख, हमरा पुतोहुआ के बेर में तू भुटिया मौगी टी शर्ट देगी कि नहीं देगी तुम लोग? करिएगा एक बार देखा दे एकरा। रुकिए, पहले टी शर्ट देखते हैं घर आ। ए ए अरे घर में घुसलो, अरे पकड़ के बीच के लाने मरो एकरा ये छै हिम्मत। काट काट उधरे उधरे। चोरी पकड़ा गेल, चोरी पकड़ा गेल, चोरी पकड़ा गेल। कनिया की करबै त दादी? भागू यहाँ से। भाग भाग के नै छै दादी, ओना की करबै त मंगनी में बदनाम भ जेतौ। भागो यहाँ से दीदी, नहीं बाबूजी से मार नहीं खाए के हमरा। मार नै खेबै, गलती मान लेबै, की करबै? कहाँ के ऊपर से चोरी, ऊपर से सीना जोरी हैं? देखिए तो दुनू टी शर्ट कहाँ से निकला? बाप कहाँ से बाप निकला? नाक कटा देलकौ। कहाँ से दुनू टी शर्ट निकला? हैं? कहै छलियै हमर बहू पुतहु सतबरती है। आइ लग आबै है। सुन हैं? हल्ला नहीं करा, झोरा झपटा ला जा। ओ भैया। हां बउआ, हाँ, कपड़ा काका। बा। तू अपन झोरा झंटी लल कपड़ा आ बाबू हे, अपना दुन पुतोहुआ के तरफ से हम गलती मानै छी। देखियौ काका, माफी हमरा अहाँ नहीं मांगू, बड़ बुजुर्ग हो के हमरा शरम लगे है, अहाँ नहीं माफी मांगू, ठीक है? अहाँ दुनू पुतहु के समझाओ बुझाओ अरे कि हम कोई तऽ- बिजनेस वाला आवे तो ओकरा अथी करे। हम तऽ कहलियै चोरी भोली विरोधी करे। सूरत देख के हम तऽ कहलियै हमर पुतोहुआ सब ओहन नहि हेतै। हाँ बाबू। ठीक है, समझाओ बुझाओ, हम चलै ठीक है छी। भैया, जा आइ के बाद ठीक। नहीं आबै के इधर। हाँ हाँ, एरिया में ठीक है। देख लिया हाँ ठीक ठीक। आब की माफ कर, अलुआ मुंह देखै छै एकरा की बाबूजी माफ कर दियो, आइ के बाद नहीं करब हिनकर, अहाँ माफ कर दियो हमरा। ठीक है, आइ के बाद कोनो फेरी वाला आबे, बेचारा गरीब तरीब रहे छै, ओ अपना बेटा पुतोह ले काम कन्या ले कमाए, बुझली? करो जिंदगी नहीं बर्बाद कर। ठीक। ए, माफी मांगू। ए बाबूजी ठीक छै। आओ जा। बाबूजी हमरा से गलती भ गेल। जा जा के के आहा तू छ कनिया, अरे बाप रे बाप, हमरा माफ कर देथिन गलती के। आइ के बाद दोबारा एहन गलती नहीं न करबह? नहीं। ठीक है, एहन गलती केल हट आइ के बाद बहुत बुरा हाल हेतऽ। करबै के कोशिश करिया, केकरो पेट पर लात मारी के कोशिश नहीं करिया, कह दै छियऽ। काम पकड़ै छी नहीं करब आइ के जा बाद। घर हमरा में काम बाप के कर। नाम चलैत रहे, हमरा बाप के पूरा एरिया नाम चलैत रहे, आ से नाम काटि देलक। चलू दीदी खाना पिया बनबै छी। जो खाना बना बाप रे जल्दी। बा, नाम प्रतिष्ठा हमर बुरा देलक। कहत कोनो फेर यहाँ दूर दूर से अबे है कतौ से अपन बाल बच्चा के पेट भरेला गामे गामे रोड में खून पसीना बहा के घूमे है, 2 रुपया कमाए लावे के और बाल बच्चा काना खुशी से गुजर बस करत हैं। आ तै फेर यहाँ के कपड़ा चोरा लेलक, हमर नाम प्रतिष्ठा बुरा देलक। अरे बाप रे बाप, एहन कहूँ पुतोह के लक्षण हेबाक चाही।